कहाँ है तू? क्या नाम है तेरा? प्रणाम, हमर नाम भेल आशुतोष झा। हम रहि रहल छी मुम्बईमे, ओना छी दरभंगासँ, गाँव भेल पंचोब। हम जे छै से एखन एकटा शॉर्ट फिल्म बनेलियै टेररिस्ट नामके, जकरा कि यूट्यूब पर अपलोड कऽ देलियै और फेस्टिवल सबमे, फिल्म फेस्टिवल सबमे काफ़ी ओकरा सराहल गेलै ई फिल्मके। हम इएह उम्मीद करै छी, आशा अछि जे अहाँ सब ओहि फिल्मके देखबै और ओकरा जतेक ज़्यादासँ ज़्यादा अहाँ सब ओकरा शेयर कऽ सकिए ततेक ज़्यादा लोग ओकरा देख पेथिन। इएह हमरा अहाँ सबसँ निवेदन अछि, अहाँ सबसँ हम आग्रह करै छी एहि लेल। और अपन आशीर्वाद, अपन प्रेम जे छै से हमरा पर सदैव अहाँ सब जे छै से बनेने रहब। हमरा उम्मीद अछि जे अहाँ सबके आशीर्वाद आ प्रेम हमरा भेटैत रहत। बहुत बहुत धन्यवाद।